भगवान, भोर तऽ नहि भऽ गेलै। गे माय, गे माय, अगर चिड़ैया चुनमुन बोलि देतै तऽ ई दुनू दियादनी अटकन नहि देतै। जितिया पाबनि करतै, भरि दिन भरि राति सहतै, 24 घंटा सहतै। आ अखन ते गे खैले खैले पारन के दुनू दियादनी खैतै। गे माय, गे माय, दुनू कहले छलै ये माय, सवेरे सकाल उठथिन तऽ हमरा उठा देथिन का, आ से दुनू दियादनी के नहि उठलियै। गे माय, गे माय, भोर होइ से पहिले दुनू दियादनी के उठा दै छियै। दुनू दियादनी एक खैले रहतै। कनिया, ये कनिया, ये लड़की लड़की कनिया, ये गेट खोलू ना, ये 3 बजे है। हमर चिड़िया चुनमुन बाजि देतै तऽ नहि अटकन दे पारब। गेट के उठू पीछे ना। अरे आइए कनिया, नहि। हमहूँ बेसो हो के सुति रहलियै, अहूँ दुनू दियादनी नहि उठलियै। एकरा देखो ना भस्मा सुर के। ये छटकी, ये उठू ने ये आदमी। हाँ माय, ये माय, दुनू सुतले न्यूज रहि नहि गेलै। देबै? न्यूज देखो नहीं, अपना सब खेबै पीबै। धीरे बोलू ना, उठ जैते, उठ जैते। ये दियादनी, चिड़िया चुनमुन बोल देल का? अखन नहि बोललै, अखन 3 बजै हय। ये दीदी, तो हम तो जनबे नहीं करै छी केना कथी करथिन, से बताबत ना। अरे हम करै छी ना पूजा, ई तऽ एक नंबर के छथिन। हिनका कहने छली कि सवेरे सकाल उठा देथिन ना। हाँ। ये कनिया सुति रहल ये, गहरा नींद में सुति रहल ये। अच्छा ठीक छै, नहि कुछो बाजल। ई छोरा उठ जेतै, देखियौ ने केना अहाँके सिर के देह पर धक्का सुतल छै छोरा। सुते दियौ, सुते दियौ। हाँ, सुते दियौ। सब सामान ते दुआरे हम भोरे में ओरिया के धैले छौ सब सामान? अरे हाँ, सब सामान भोर दीदी भोरे सब हम कुछ ओरिया के देलखिन हँ। माय के my, उठ जेतै, उठ जेतै। धीरे बोला ना, धीरे बोला ना। देखी छोरा जे उठ जेतै, एक गिलास पानिओ नहि पिय देतै, पानिओ नहि पिय देतै। देख तऽ, पूजा कर लगा दै छ तू। की कहै छ कनिया, हम तऽ पबनी तिहार कैलियो नहि कहियो, जितिया हम कहियो नहि कैलियो। तू हे बियाह कऽ के अयला, तोरा भेलो ई चूना लाल, तऽ तू जितिया उठैला। केना नहि करू, लोक बाले बच्चा ला जितिया करै छै ना। हाँ ये दीदी, हमरो सिखा देथुन, हमहूँ करबै। भगवान भगवती कहते तऽ बढ़िया। तऽ दिन छलै हँ ना, शनि रवि, हाँ। ताहि दुआरे अहाँके उठबा देली ग। आइ ने काल्हि भगवान भगवती बाल बच्चा देबे करथिन। हाँ, जितवा बाबा के गोर लाग। हमरा छोटकिए पुतहु के होइत नन्ना मुन्ना पोता सोना सन के। अच्छा, नहि उठतै, नहि उठतै। चुप होथु ना माय। अरे बीत गेलै भादो अब आसिन चढ़ल, बीत गेलै भादो अब आसिन चढ़ल, हमहूँ बच्चा ला जितिया करब, हमहूँ बच्चा ला जितिया करब, मांगब बच्चा ला लंबी उमर, मांगब बच्चा ला लंबी उमर, हमहूँ बेटा ला जितिया करब, हमहूँ बेटा ला जितिया करब। करिया के ये छोटकी। हाँ। दही होते सीख पर, देखी तो, उतार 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 उतार, दही उतारू। अहे, ओरिया के उतारब छोटकी। लो। बुझलौ? ए दीदी, एहन आप कथी करथिन? अरे आब जाकर न्यूज कर देले। हाँ, उठन देथिन। हाँ, उठ गन, उठ गन। ओह। हाँ। गेमे गेमे, जब ने कहै छी हिनका साल गाछ हम हो जेबै आ लुर कहानी सिखने रहबै तब ने जितिया बा के पूजा करबै। आ हे केहन बात बोलला? महान बाबा के। आँय, कैला तू अलग होबा? जहिया हम मर जेबो ना तहिया अलग होइया। हमरा जीते जिंदगी कोई अलग नहीं होता। हम नहि होबै हम कहियो। दुनू पुतहु के साथे रखबो। बंद करथिन की चाहै छथिन? ई छोड़वा उठ जाए। नहीं, नहीं, अगर नहीं। ई जे उठ जेतै तऽ हमरा एक गिलास पानिओ नहि पिए देतियै। नहीं नहीं नहीं, तू कर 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 कर। पता एक दू कर, दिन जुत्ता सहे कर। के होइ छै से आइ सेबे, काल्हि सहबै, एकर परसू खेबै की ये दीदी? हाँ। हाँ। लेकिन एहि बेर लेकिन जल्दी पारण भऽ जेतै से पता है? हाँ। पिछले साल कते आ ये लागल? कनिया, 3 साँझ के सहर छल। कहलहुँ की हमरो सिखा देब, हमहूँ कऽ लेबै आब बुढ़ारी में देखियौ, जितिया आब पाबनि। माय करथिन जितिया। हिनकर उम्र बीत गेल, आब की जितिया करथिन? आब हम सब करै आब छियै तऽ ना, हिनका हिनका जितिया- करऽ के जरूरत नहि छनि। अच्छा ठीक छै। आब तऽ हिनका जितिया बाबा। ई जितमाहन बाबा की। हाँ। हाँ, ई भेलै देवता पितर की। हाँ। हाँ, ई पितृलोक की। हाँ। आ ई छै मरल जिधा की। हाँ, आ ई चिड़ै चुनमुन के। हाँ, आ ई चील सियार के। भऽ गेलै। हाँ। देख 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 के तऽ जाके तू तऽ कोनो चीज रखबो नहि करऽ चाही हे कनिया। दीदी अगरबत्ती लाबो, हम अगरबत्ती में से छियै। दियादनी अहाँ तऽ एक नंबर के भोलती छी, भोलती। पता नहि हम नहि रहबै तऽ केना के कोनो सामान करबै। ओहिसे ने कहै छी बड़ बहिन किया रहै छथिन? बड़ दियादनी ने हमर बड़ बहिन छथिन। हम तऽ भगवान से कहै छी कि हे भगवान, हमरा दुनू पुतोह में एनाही मिलान रखिह आ दुनू भाई में एनाही मिलान रखिह। लोक सबके घर में देखै छियै दर दियादनी में पटनता नहि रहै, भाई भैयारी में झगड़ा लड़ाई होइ। अच्छा ठीक छै, नहि बोलबै कुछो। कर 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 पूजा पाठ कर तू सब। धीरे धीरे राखू, ओते रखने रहू। रुकू ना, रुकू ना। ए हाँ, चितमहान बाबा के, हाँ, देवता पितर के, पितृलोक के ई जी तऽ हमर लबा जते छथि, आब हमर सास तऽ छथि, हमर ससुर जी छथि, हिनकर जे सास ससुर छनि छै हुनकर। हाँ, ई भऽ गेलै चिड़ै चुनमुन के आ चिल सियार। हे कनिया, कहाँ दून हम सुनले छलियै कि खरो तोड़ै है तऽ पबनी भंगैट जाइ हो, सब्जियो उब्जियो नहि काटै है ना कनिया? एहि पाबनि में बड़ा नेम टेम से रहऽ पड़ै छै माय। आ, हमरा सबके ई वाला माय गीत गाबै है ना। काल्हि जे साँझ जितिया पावन बड़ भारी, धिया पुता के ठोक से तेलक अपने खेलक भरि अल्लाह के करैत रहै है। नहि उठतै, नहि उठतै, तू कर ना। माय, हमरा डर लगै है छोरा। अरे नहि उठतै, सुतल है, गहरा नींद में सुतल है छौड़ा, नहि उठतै। ई तऽ बुझै छै कि बड़ बदमाश है तोहर बेटा। की कहै छै, 10 दिन में एगो पोता या बदमाशी करतै तऽ की होतै? कैली जिउतिया हे जित महान बाबा, कैली जिउतिया हे जित महान बाबा, हमहू भूखल बरत हो बाबा हो, हमहू भूखल बरत हे बाबा हो, हमहू भूखल बरत। दियादनी गोर लागि लिया, गोर लागि लिया त। ए जित महान बाबा, हमर बेटा के लंबी उम्र, लंबी उम्र दिहा, कया समांग बनौने रही, हमर बेटा पे कहियो कोनो आँच नहीं आवे। अपन बेटा खातिर हम ई व्रत कर रहल छी। हमरा बेटा पर, हमर घर वाला पर जे भी संकट आवे सब टल जाए, हर संकट से हमर बेटा उभर के चल आवे। हमर बेटा के जिंदगी समांग देने रही, जिंदगी समांग। जय हो जित महान बाबा। हे जित महान बाबा, हमरा दुनू बेटा के समांग दिहा, कमाए खटाए आ लंबी उम्र दिहा। कतौ भी हमर दुनू बेटा जाए तऽ जीत के आवे, कभी भी हार के नहीं आवे। हे जित महान बाबा। हे जितमान बाबा, हमर कोख भरि दिया, हमरा गोदी में एगो सुंदर सा लाल खिल ताकि हमर दियादनी के भी नन्ना से मुन्ना से प्यारा सा रहते, ताकि पिछला साल वो परेशान करते। ई छोरा कते कचमचाई गई है। उठ जता, हल्ला नहीं करते। नहीं बुझलियै, पबनी तिहार के दिन दुनू दियादनी पहिले खा लिया, खा लिया दुनू दियादनी। दीदी पहिले खैती। अगर कौआ चिड़ै चिड़ै चुनमुन बाजि गेलै तऽ माय के ये दियादनी नहीं मत खाइल। ताहि दुआरे चिड़ै चुनमुन बाजऽ से पहिले, कियाकि इएह खेने खेने आ पारन दिन खेबै से पता है अहाँके। हाँ, जल्दी करू कनिया, जल्दी करू। गे माय, गे माय, डरो लगे, छोरा उठ न जाए। ये दियादनी, हमरा तऽ डरो होइए ये कि बच्चा उठ न जाए हमर। हँ गे दैया, गे दैया, किया की कहै छै, ओठगन करैत समय नहि केकरो टोकबा के चाही। हँ, सही बात। ये कनिया, एगो जितिया पावन वाला गीत है, उ दियौ ना। अरे कोन गीत? ताहि दुआरे ने कहल जाय है कि जितिया पाबनि बड़ भारी, धिया पुता के ठोक सुताला, अपने खैला भरि थारी। खा लिअ ना, खा तो ना, नींद कला पानि ले के छी। आ तो रह दे पानि, पहिले हम खा लै छी, तकर बाद जीभ निकालि के खा। ठीक ठीक है, अहाँ खा लिअ। चाचा, मुँह मुँह रात रात कम। आब की होतै ये? अरे तरीके। कथी खा रहल छै? ए, हम देख लेलिए चिपा में खाए चूल्हा दही। चाचा ओ चाचा, या देखक ना हमारे में चाची दादी जब जब देखक ना छिपा में दही चूल्हा खाए। अपना सबके सुतले छोड़ देलको। अले तरीके छुआत कहै छै एगो जितिया कहावत पाबनि में। बड भारी, दिया पुता के ठोकि छुटा अपने खाई भरि थारी। हाँ, काले मत की काले भल भल ताली काले खैबो हमरा नहि नहीं देते, खैबो नहि हमरा करतै, नहीं रे देते। चकटवा, रे आइए के दिन खैले रहतो, एके मरते पारन के खैतो, मैं आब खैबो नहि करतो। आब। हाँ, आबै, आबै। हम केबे। तोरे कमी छल हँ, आब। हाँ, हम केबे। खेबै। मत के एको बेर उठेबो नहि केला हमरा। अच्छा बौआ यौ। हाँ। आउ न, अहाँके कनिया तऽ आब खैला नहि, आब अहीं खा लिअ। हम ले दे ना। कनिया, कनि बौआ के दऽ दियौ। हाँ। चुना लाल के अहाँ दऽ सबके नींद नहि अबैया? आँय, बुझै छै कि हम सब पबनी तिहार करै छी तऽ उठि गेलै फुरुक सुनी। ई, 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 उठबै नहि, अहाँ तऽ भल भल ताली खाउ। दियादनी। हाँ। एकरा दुनू के चार पर दऽ देबै भोर में की? ठीक छै, हाँ, हिनको दे दियौ ने, प्रसाद खेथिन। हाँ। My. आय। ई लेथुन। कहलियै कनिया तू तऽ नहि खैला नहि, छोटकी कनिया खेलकै। आब की करलियै, की अभी करलियै? खैले खैले पारन के खैतो रह। हाँ my. आय। बाल बच्चा एनाहिते नहि भऽ जाइ छै। बाल बच्चा बहुत ही बहुत ही कठिन से होइ छै। हाँ। आ बाल बच्चा के जिंदगी से मांगना लोग बहुत ही तपस्या करे छै। आइए दीदी, तब प्रसाद हमरो नाना मुना रहते ना के रखते। वाह, देखै छी ने एकटा के? हाँ, देखै नाना छी मुना ने? के कोन जरूरी है? अच्छा लगलो बुआ रे? बड़ सुंदर। बस। हाँ, उठि गेली तऽ बच्चा हमर, कोई बात नहीं, हमर बेटा उठि गेलै, ओहला कोनो बात नहीं। केकरा लाते हम करे छियै? अपन सोने ला ना। सही बात कहलियै कनिया। आगे में कहलियो, अखन जे खेली तऽ अखन खेला के बाद कहिया खेबी? एके बेर पारन के। पालन दी। हाँ, अखनी से आब ने कुछो कटबै ने खोटबै। हाँ। हाँ, आ ने पानिो तक ने पीबै। पानि अगर तक ना? खरो खोटि लेलियै ना तऽ पबनी टूटि। जितिया टूटि जेतै पबनी। आ तेकर मारि बाद करैत रहै। आ तेकर बाद खरजितिया होय लगतै। हाँ, खाली नहा खेबै आ सहबै नहि, तऽ ओकरे कहै खरजितिया। आइए कनिया, अहाँके एते बुझे आबैया आ हम बुढ़िया भऽ गेलहुँ, अखन तक ई सब नहि हमरा बुझे आयल। माय, ई सब बात ना हमरा बचपन से घर घर के बात सब माय हमरा सिखबैत रहे छले कि दाई गे बेटी बड़ा ही कठिन से सासुर बसै छै, हमर ताहि दुआरे। पुतोह लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया। हमर सास बड़ा नीक, हमर दियादनी बड़ा नीक। कियो दर्शक बंधु कहे न सही, जितिया पाबनि बड़ भारी, धिया पुता के ठोक सुताबे, अपने खाया भर थारी। अच्छा, हमर माय खाइ छलै यौ ए।